सब गोटाके नमस्कार, जय मिथिला, जय बिहार। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। आओर कहबे केलहुँ, आइ छै छठा चरणके लगभग 58 गो लोकसभा सीटके 8 गो स्टेटके, मतलब बिहारके 8 गो, हरियाणाके 10 गो, जम्मू एंड कश्मीरके एगो, झारखण्डके 4 गो आओर अहाँके उड़ीसाके 6 गो, यूपीके 14 गो आओर वेस्ट बंगालके 8 गो। तऽ सङ्गे सङ्गे जे छै से आइ जे छै से लोकसभाके 6 गो छठा चरणके 58 गो सीटके आइ प्रचार प्रसार बन्द भऽ गेलै हँ, जाहिमे से जे छै से किछु हॉट सीट यऽ जे हमसब जिक्र करै छी, जाहिमे से अहाँके बिहारके जे हॉट सीट छै, लवली आनन्द, लवली आनन्द वर्सेज जे छै से अहाँके ऋतु जायसवाल। ऋतु जायसवाल आरजेडी से, लवली आनन्द जेडीयू से। अवध बिहारी, अवध बिहारी चौधरी वर्सेज विजय लक्ष्मी देवी। एहिठाम त्रिकोणीय मुकाबला छै सीवानसँ। ओहिठमा जे आरजेडी से पहिलुका उम्मीदवार रहथिन अहाँके मीना परवीन जी, ओ अहाँके निर्दलीय सेहो केलखिन। तऽ वएह पूर्णिया वाला हाल अहाँके होइवला छै, जेनाकि पूर्णिया आओर झंझारपुरमे हमसब देखलहुँ। तकर बाद छै से अहाँके पश्चिमी चंपारणके संजय जायसवाल बीजेपी वर्सेस मदन मोहन तिवारी, तिवारी कांग्रेसके सिम्बलसँ आओर अहाँके सङ्गे सङ्गे सुमन कुमार यादव वर्सेस दीपक यादव। तऽ कहैके मतलब जे छै से छठा चरणके जे अहाँके वोट परसेंटेजके जे बार बार हमसब कहि रहल छी, लगातार अहाँके बिहारके वोट परसेंटेज लगभग 4-5 परसेंटके जे 2019के जे इलेक्शन रहै, ओहिमे 5 परसेंटके डिग्रोथ छै। भले कोनो भी स्टेटके, भले बंगाल 72 परसेंटके सङ्गे लैंडिंग करै छै, लेकिन बिहारके वोट परसेंटेज लगातार खसि रहल छै। तऽ सब गोटासँ वएह अनुरोध जे छै से अहाँके प्रचार प्रसार समाप्त भऽ गेल हँ। काल्हि खुना जे छै से छै 25 तारीखके इलेक्शन छै। तऽ एहिमे अहाँके जे पिछला बेर 60.105 परसेंटेजसँ ग्रोथ रहै, लेकिन ओहो जे खबर हमसब भोरमे चलेलहुँ जे लगातार जे छै से इलेक्शन कमीशन पर जे आरोप लागि रहल छै, ईवीएम के, ईवीएम पर जे आरोप लागि रहल छै, जकर सुप्रीम कोर्टके सुनवाइ छै काल्हि खुना। तऽ सुप्रीम कोर्टमे सेहो सुनवाइ छै, तऽ कहीं कहीं सुप्रीम कोर्टो ई चीजके बुझै छै कि 1 करोड़ 7 लाख वोट जे छै से आखिर केना बढ़ि गेलै लास्टमे जे छै से पाँच